टुडे न्यूज के साथ में। म्याजिक फुटवेयर, हिँडौँ सफलताको बाटो। नमस्कार, टुडे समाचार में अपने के स्वागत अछि। हम प्रमोद शाह समाचार शुरू करी। दीपावली तथा छठ पावन में भीड़ भाड़ नहीं करे सुरक्षा समिति के आग्रह रहल संबंधी प्रशंसा। कोरोना संक्रमण के विद्यमान अवस्था के मध्यनजर करैत जिला संकट व्यवस्थापन समिति आ जिला सुरक्षा समिति के बैसार से दीपावली आ छठ पावन में जुआ ताश नहीं खेल, नदी तथा पोखरि में भीतर नहीं पैस कर भीड़भाड़ नहीं कर स्वास्थ्य सुरक्षा के मापदंड पालना तथा भौतिक दूरी कायम कर छठ मनावल जिलावासी संग आग्रह कयल गेल अछि। जिला प्रशासन कार्यालय धनुषा नदी तथा पोखरि सब के भीतर नहीं पैस कर छठ पावन मनावल आग्रह कयलक अछि। प्रशासन दीपावली तथा छठ पावन में जुआ ताश खेल में सेहो रोक लगौलक अछि। तहिना देउसी भैलो सेहो खेला से रोक लगौने अछि। प्रशासन ओ निर्णय विपरीत कोनो भी काज नहीं कर जिलावासी संग आग्रह सेहो कयलक अछि। प्रशासन के निर्देशन विपरीत केओ एहन काज कयलक तऽ संक्रामक रोग ऐन 2020 बमोजिम कार्यवाही कयल जेबाक जनौलक अछि। अमलेखगंज पेट्रोलियम डिपो बादक नेपाल के दोसर पैघ पेट्रोलियम भंडारण डिपो पोखरा में बनबाक भेल अछि। पोखरा महानगरपालिका 29 में 1 करोड़ लीटर अर्थात 10,000 किलो लीटर भंडारण क्षमता के दूटा टैंकी निगम निर्माण करबाक भेल अछि। कुल 77 रोपनी में बनबला ओ डिपो के आइ उद्योग वाणिज्य तथा आपूर्ति मंत्री लेखराज भट्ट शिलान्यास करल छथि। कुल 77 करोड़ भैट बहक अनुमानित लागत में बनबला ओ डिपो 2 वर्ष भीतर निर्माण कार्य संपन्न कर चुकबाक निगम जनौलक अछि। ओ डिपो निर्माण कार्य संपन्न भऽ कऽ संचालन में आयल संगहि गंडकी प्रदेश के 5-6 जिला के 45 से 50 दिन के मांग पूरा करत निगम के प्रबंध निर्देशक सुरेंद्र पौडेल जानकारी देलनि। एखन ओ डिपो के भंडारण क्षमता कुल 2630 किलो लीटर अर्थात 2,06,300 लीटर रहल अछि, जाहिमे सँ 350 किलो लीटर पेट्रोल आ 2280 किलो लीटर डीजल रहल अछि। एहिमे नेपाल के सबसँ पैघ पेट्रोलियम पदार्थ भंडारण डिपो अमलेखगंज डिपो के भंडारण क्षमता कुल 2 करोड़ 19 लाख लीटर रहल अछि। 2 करोड़ लीटर डीजल आ 19 लाख लीटर पेट्रोल भंडारण क्षमता रहल ओ डिपो में सेहो निगम थप 4100 किलो लीटर क्षमता विस्तार करबाक योजना बनौलक अछि। कम्ती में सेहो 90 दिन के पेट्रोलियम पदार्थ की मांग पूरा कर सकबाक जकाँ भंडारण क्षमता बढ़ेबाक लक्ष्य रखने निगम वही लक्ष्य अनुरूप पछिला समय डिपो विस्तार के काम के तीव्रता देलक अछि। कोरोना नियंत्रण तथा रोकथाम के लेल करीब 7 अर्ब बजट निकासा भेल अछि। कोरोना रोकथाम शीर्षक अंतर्गत स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय 7 अर्ब बजट निकासा पौलक अछि। आर्थिक वर्ष 77-78 में संक्रामक रोग नियंत्रण तथा उपचार व्यवस्थापन के लेल एखन धरि 6 अर्ब 81 करोड़ 59 लाख 6 हजार विनियोजन कयने अछि तऽ संक्रमित के व्यवस्थापन, कॉन्ट्रैक्ट ट्रेसिंग आ जोखिम भत्ता के लेल 1 अर्ब 14 करोड़ 29 लाख 6 हजार निकासा भेल अछि। एहि तरह प्रयोगशाला परीक्षण के लेल 1 अर्ब 12 करोड़ 40 लाख तथा आईसीयू, वेंटिलेटर आ दवाई सुदृढ़ीकरण के लेल 1 अर्ब 29 करोड़ 90 लाख निकासा भेल अछि तऽ विनियोजित रकम में हाई डिफिशियंसी यूनिट के लेल विनियोजित 3 अर्ब 25 करोड़ समावेश भेल स्वास्थ्य मंत्रालय जनौलक अछि। टुडे समाचार में बेर भेल अछि छोटछिन व्यावसायिक विश्राम के। यसपालि आउन नमिल्ने भयो आमा। अँ यो दसैँमा निधार खाली नै हुने भयो। दसैँमा निधार खाली राख्न हुन्न नि बाबु। हाँस्दै खेल्दै सानो सानो खुसीमा भुल्दै हुर्किँदैछ नेपाल चोको फनमा रमाउँदै नयाँ साथी बनाउँदै इसाकोलाई मनाउँदै हुर्किँदैछ नेपाल चोको फनमा रमाउँदै। नेपालको सर्वाधिक लोकप्रिय चोकलेटी वेफर चोको फन। चोको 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 फन। यस डायरीमा मेरा सबै मिठा यादहरू छन्। मेरो हातमा यही फेभरेट ब्याट थियो जब मैले पहिलो पटक इन्टरनेसनल सेन्चुरी बनाएँ। यही बलले मैले फर्स्ट टाइम 5 विकेट्स लिएको थिएँ। ओडिआई स्टेटस पाउँदाको त्यो क्षण अनि मेरो पहिलो man of the match award पनि। मैले हासिल गरेको अचिभमेन्ट्समा मेरो मेहनत, सङ्घर्ष अनि मलाई साथ दिने मेरा फेभरेट चिजहरू छन्। सफलताको बाटो हिँड्ने ती सबैलाई म्याजिकको सल्युट। म्याजिक फुटवेयर, हिँडौँ सफलताको बाटो। ए त्यो रातोवाला होइन, हरियोवाला, हरियोवाला। ए सानोवाला होइन क्या, ठुलोवाला गाडीमा, ठुलोवाला। नमस्कार साउजी। नमस्कार, बसौँ न बसौँ। अनि उहाँ चाहिँ मास्टरवाला कि इन्जिनियरवाला? यो कान्छो इन्जिनियर। ए कान्छो इन्जिनियरवाला। अनि किन आउनुभयो होला? सिमेन्ट चाहियो, त्यही भएर आइयो। ए ए ए कुन सिमेन्ट? राष्ट्रियवाला कि अन्तर्राष्ट्रियवाला? अखण्डवाला कि मेरुदण्डवाला? शक्तिवाला कि भक्तिवाला? जुनीवाला कि मनीवाला? ए साउजी, नेपाल गुणस्तर प्रथम अवार्डबाट पुरस्कृत असली ओपिसी सिमेन्ट। ए ए नो कम्प्रोमाइजवाला शिवम सिमेन्ट, ठिक रोज्नु भयो। नेपाल गुणस्तर प्रथम अवार्डबाट पुरस्कृत असली ओपिसी सिमेन्ट शिवम सिमेन्ट। क्वालिटीको मामलामा नो कम्प्रोमाइज। के पिउँ कि कुन चाहिँ वाला? आशा हो तिमी मेरो, भरोसा हो तिमी मेरो, तिमी नै हौ सपना अटुट, तिमी सहयात्री मेरो। टिभीएस बाइक वा स्कुटर किन्नुहोस् र जित्नुहोस् स्योर सर्ट रु 9,000 सम्म वा 0% ब्याज दरमा फाइनान्स वा बजार मूल्य भन्दा थप रु 15,000 सम्म एक्सचेन्ज बोनस पाउनुहोस्। साथै बम्परमा किने पनि नकिने पनि अपाचे आरआर 310 जित्नुहोस्। टिभीएस, दसैँको आशा। नाममै यसको शक्ति छ, नाममै सङ्गीत छ, नाममै पहिचान छ, नाममै यसको जीवन। तानसेन ओपिसी सिमेन्ट। छोटसिन व्यावसायिक विश्राम के बाद पुनः स्वागत है स्टूडियो समाचार में। अब बाकी प्रसंग। प्रदेश नंबर 2 के अस्थायी राजधानी जनकपुरधाम उपमहानगरपालिका के 2500 वार्ड में एक बेर सरसफाई किया गेल अछि। अस्थायी राजधानी में बाहर से आब वाला देशी तथा विदेशी पर्यटक सब जनकपुरधाम कचरा में रहल प्रचारबाजी भेला के कारण से सफा सुग्घर बनाव उप महानगरपालिका के कर्मचारी सब स्वतः स्फूर्त रूप से सरसफाई निरंतरता दैत आयल अछि। उप महानगरपालिका के सरसफाई कर्मचारी से लऽ कऽ कार्यालय के कार्यालय सहयोगी से लऽ कऽ मेयर लाल किशोर शाह धरि सड़क में झाड़ू लऽ कऽ सरसफाई केलनि। कार्यालय के कर्मचारी सब दसैँ शुरू होबय से पहिने ही सब वार्ड वार्ड में सरसफाई कार्यक्रम करैत आबि रहल अवस्था में कार्यालय 2500 वार्ड में एक बेर कार्यालय के कर्मचारी सबके लऽ कऽ संबंधित वार्ड कार्यालय आ स्थानीय विद्यालय सबके सहयोग में सरसफाई केलक अछि। एक दिस झाड़ू लऽ कऽ सरसफाई कर्मचारी सब सड़क में छल तऽ दोसर दिस बूमर जनकपुर धामक सड़क सब चमकाबऽ के प्रयास कर रहल छल। मेयर लाल किशोर शाह जनकपुर धाम के मेन सड़क के व्यापारी सबके सड़क में कचरा नहीं फेंक आग्रह करे आग्रह केलनि अछि। सरसफाई कऽ कऽ आगाँ बढ़ल तऽ पाछा से कचरा लाबि कऽ सड़क में फेंकबाक परिपाटी के कारण से जनकपुर धाम उप महानगरपालिका सरसफाई में सफलता प्राप्त कर असफल होइत जा रहल अछि। आम जनता में जनचेतना के अभाव के कारण रास्ता में कचरा फेंक के परिपाटी से सफा जनकपुर धाम के सड़क सब कचरा होइत आबि रहल अछि। विश्वभर में 3 करोड़ 66 लाख से बेसी कोरोना वायरस के रोगी ठीक भेल अछि। आइ भिनसर धरि 3 करोड़ 66 लाख 54,368 गोट संक्रमित कोरोना मुक्त भेल अछि। एखन धरि विश्व में 5 करोड़ 24 लाख 8,487 गोटे में कोरोना संक्रमण भेल अछि। संक्रमित में से 12,88,693 गोटे के मृत्यु भऽ चुकल अछि। एखन विश्व में 1,44,65,000 से बेसी सक्रिय संक्रमित अछि। कोरोना वायरस से सबसे बेसी प्रभावित राष्ट्र संयुक्त राज्य अमेरिका में एखन धरि 1,07,00,000 से बेसी व्यक्ति संक्रमित भऽ चुकल अछि। संक्रमित में से 66,42,000 से बेसी ठीक भेल अछि। 2,47,249 गोटे संक्रमित के मृत्यु भऽ चुकल अछि। भारत में एखन धरि 86,84,000 से बेसी व्यक्ति संक्रमित भेल अछि। संक्रमित में से 80,84,000 से बेसी ठीक भेल अछि। ओहिठाम कोरोना से मृत्यु होबलाक संख्या 1,28,164 पहुंचल अछि। नेपाल में एखन धरि 2,02,329 गोटे में कोरोना पुष्टि भेल अछि। संक्रमित में से 1,62,243 गोटे ठीक भेल अछि। एहिठाम कोरोना से 1,174 गोटे के मृत्यु भेल अछि। व्यस्त टुडे समाचार एखन के लेल एतबे। हम प्रमोद की विदा दिअ। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।